एखन हम अहाँके जनसुराज पार्टी जिला कार्यालय जिला मधुबनी के सामने में छी। ई बिल्डिंग है और ई रोड है अहाँके जे मधुबनी से आबि कऽ रहिका के तरफ जाइए, एहिमे ई कार्यालय छै। और काल्हि प्रशांत किशोर जी बांकीपुर से विजयी भेला है, यह छथि प्रशांत किशोर जी और उनकर पार्टी जनसुराज। बिहार के बहुत बेसी उम्मीद छै पार्टी से बिहार के जनता के, लेकिन एकर कार्यालय में पूछलिए ये एको आदमी नहीं छै, नहीं हो जनसुराज के देखो एतऽ बैसल छथि, कहला जनसुराज के कोई नहीं छै, एहिमे गोदाम छै एकटा। अब ई चीज प्रशांत किशोर जी जनसुराज के पार्टी के मैनेजमेंट के बुझल छै कि नहीं से पता नहीं, लेकिन हम एकटा चीज बता दी जे बिहार के लोग के बहुत बेसी उम्मीद छै जनसुराज पार्टी से, खास कर काल्हि जहन ई जीतला है प्रशांत जी तकर बाद तो ई मतलब ऑफिस जिला कार्यालय आब एक्टिव हेबाक चाही, ई एहि तरीकासँ बंद पड़ल नहि रहबाक चाही, एतऽ एक आदमी नहि है से नहि हेबाक चाही, एकरा चालू कयल जेबाक चाही।